ओ दहन एकटा ओ डबू चा एकटा एकटा मुरा नहि दियौ, मुरा नहि खायल जाइ छै हमरा ना, खायले नहि जाइ छै। एक नंबर पीस छै। आगरा देखियौ, एक नंबर। देखियौ, आबि गेलै दही। बड्ड देर इंतजार करय पड़ल हमरा सबके, बहुत। देखियौ, आब बैस जाइ छी हम सबसँ पहिले। हो, बैसल हेतै 40-50 आदमी से बेसी नहि हेतै। देखियौ, हम सब बैस गेल छी। आइ हमर साथ देखियौ साहिल ठाकुर छी, देखै छियै, फर्स्ट ब्लॉग हमर साथ भऽ रहल छै हंसी मजाक के साथ। इम्हरो बैसते आइ छियै। गाँव के भोज के आनंद। पत्री देखियौ आबि गेलै। लाइट ऑफ कर देलहुँ तऽ लोक देखा लागै छै। हँ, तखन हरका गिलास, तखन उजरा गिलास। देखियौ, आबि गेलै भात। भोजमे एकदम गपो सब भयंकर होइ छै, देखै छियै, एखन गप सब चलि रहल छै। देखियौ, नॉर्मल छै, नहि गरम छै, नहि ठंडा छै। सलाद प्याजो आइ कटा लेना चाही तोरा। शुरू करा ओते से। पत्रकार साहब के दियौ पत्ता एकटा। हाँ। दऽ। हाँ। छिटको पड़ि जाइए लेकिन आ बड देर से इंतजार रहे चीज के। चलू, एकरा आगाँ मे भातो ने भेलै, हमसब मछली लए लेलियै। एकरा लेल रुकय पड़तै हमरा सबके। आबि गेलै भात। देखियौ, ई देखैमे तऽ नीक लागै छै आ बनलो छै एक नंबर। फर्स्ट बैच के रिव्यू लेलियै हम। खाइयोमे नीक लागतै, खाली देखैएमे नहि नीक लागै। देखियौ, रेहू माछ छियै शायद, देखबै छियै। कर चलू, चाखै लए दिअ हमरा, केहन छै। हँ, एकरा मे नवेद नहि देल जाइ छै, डायरेक्टे फोकस होइ छै। की साहिल, केहन टेस्ट छै? बेजोड़ छै ने? चलू, आब हमरो चाखै लए दियौ, केहन छै। नंबर हल्का करू छै लेकिन बढ़िआँ छै। माउस तऽ एहि महीनामे खूब देलक लोड। मछली हाथ लागल यऽ एहि महीनामे पहिल बेर। चलू, अरे मजेदार चर्चे नहि छै। एक नंबर। देखियौ, खाना फिनिश छै। चारि पीस खेलियै। ई मूड़ा हमरा खायमे बहुत टाइम लागै छै, ओकरा अंतिममे खेबै। अखन पीस सटबै दियौ। मछली एक नंबर। एक नंबर छै। 5 out of 5 100%। हाँ हाँ हाँ। ऐसा है जो किसी को मौला का बलराम झा वो ऐसा बराबर आज मनी के यही मोटेशन करवाए हैं। देखियौ, भोज के माहौल देखै छियै, एक लाइन से। हमको हिस्सा उसमें तो मौला झा के नाम पर दुनिया के को पालेंगे। देखियौ, फेर मछली आबि गेलै। आगरा देखियौ। ओ दहन एकटा, ओ डबू चा एकटा एकटा मुरा नहि दियौ, मुरा नहि खायल जाइ छै हमरा ना, खायले नहि जाइ छै। एक नंबर पीस छै। रात दिन में बड गर्मी रहै, अभी कना माहौल शांत भेलै दिन में। भात रस लग की करबै, एकर मछली रोटी। देखा दियौ भात, भात देखियौ, दही लेलक। 100% तऽ ये खेबे करतै, झोर नहि लेलकै। एना नहि बुझिया जे झोर नहि देलकै, तीन बेर ओकर आगाँ गेलै, नहि लेलकै। देखियौ, सब सटा दिलियै, आब एतै। देखियौ, देखै छियै, ए देखियौ, आब पूरा भए गेलै महो महो। आब दही आना चाही की? दही आना चाही। आब भए गेल बहुत। आब दही आवश्यक। दहीमे की होइ छै? दही हजमोलाके काज पचै छै तुरंत। ठंडा ठंडा ए दही। देखियौ, आबि गेलै दही। बड देर इंतजार करय पड़ल हमरा सबके, बहुत खेलौ। देखियौ, दऽ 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 एलै या। हाँ हाँ, दही आनंदित चीज छै एकदम। आ दही छुए तऽ बड पूरा गहरा छै। बढ़िआँ, बेस्ट। मिठाइ गुड़ लेबै तऽ आओर मजा आबै छै। चलू, मिठाइ गुड़लाके बाद आनन्द आबै छै। देखियौ, मिठाइ गुड़के आओर आनन्द छै। चलू, मिलै छी बाहरमे। आब भोजन भात भए गेलै, चप्पल। चलू, आब चलै छियै घर। दए कने सुपारी दे दुआरे पर। चलो, ठीक छै। की हाल पार्टनर? ठीक छै। चलू, बवाल भोज भऽ गेलै। हाँ, दे सुपारी दे, घंटा सुपारी दे। ले ना। ओ अपना हाथ से देना। आराम से ले बाबू। दे दे। आत्मनिर्भर भारत बन। अरे ले रे यार। सबका विकास विश्वास। नरेंद्र मोदी की जय। चलू, आब चलै छी घर। आशा करै छी आब लोग नीक लागल हैत। नीक लागल तऽ एक लाइक जरूर कर देब और कमेंट बतायब केहन लागल आजका भोज। ठीक छै, चलू, मिलै छी कलका ब्लॉगमे एक नया और मजेदार टॉपिक के साथ। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। अगर अभी तक हमर चैनल के सब्सक्राइब नहि करले छियै तऽ फटाफट चैनल सब्सक्राइब करू। चलू, आब हन हन जाइ छी हम घर। टाटा, बाय।